पूरा कठौता लऽ के बैसल है गाइस। देखियो अते से भऽ जेतै कि आरो चाही। बड़ गर्मी है गाइस, कथी को देखियो गाइस। आई दल पिट्ठी बनल है घर में। हेलो गाइस, गुड मॉर्निंग, नमस्ते, नमस्कार, प्रणाम। आने दो ना शूटिंग सेट पे, छोड़ो ना छोड़ो ना मुझे, छोड़ो ना छोड़ो ना। एकटा हुआ देखियो, एकटा एकरा टेंशन, एकटा ऊ आ आ करे है जाइ छी त एकटा ऊ आ आ करे है। कथी करू दीवा बब्बू ट्विंकल फेंकवाई दिए तू फूले ना, जाओ ना जा जाओ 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 आमा जाओ आमा जाओ आमा। पहिना लाबे से लिन्छ सनी। तो गाइस हम सब देख लिए, हम शूटिंग सेट पर जाए काल में दीवा हमरा छोड़बे नहीं करे है, लेकिन मम्मी भुला के लग गेलै ओकरा। हम 2-3 घंटा के लागि मात्रै जाइ छी शूटिंग सेट, फेनो बौआला चलि अबै छी, फेनो 2-3 घंटा ला जाइ छी, फेनो चलि अबै छी स्कूटी में चढ़ के। तो गाइस हम निकल गेली शूटिंग सेट के लागि। कथी भेलौ? कथी कहू, कोन मुँह से आयल छलियै जे ससुरारि जायब तऽ मानदान होत, लेकिन हालत देखै छी, दूगो सार पकड़ के मुँह के थुर थुर के मारलक। तारे टाटी वाला ससुराल में जाके साउस के आँख मारबी त मारतौ न त कथी छोड़ देतौ। नहीं नहीं, सार जरे पकड़ा गेलियै तै पर मारलकै। देखिए गाइस अंडा माछ अत देखियो पूरा कठौता लऽ के बैसल है गाइस। देखियो अते से भऽ जेतै कि आरो चाही? नाश्ता है, खाना कहाँ है? आ ई नाश्ता है। अरे तोरी के तै दुआरे त अहूँ त माछ जकाँ फूलल जाइ छियै, माछ के पेट जकाँ। ओ गॉड, देखियो गाइस माछ अंडा एक डाइट चले है। बाप रे बाप, शक्ति भेटे शक्ति नहीं, माछ खेते त शक्ति कतऽ से आएत? वह त भरि दिन एनर्जी केना। देखियो सब खाए गाइस। आई फेर से छलै भूलो वाला कैरेक्टर आई नचनिया में, आई दोसर एपिसोड छलै त आयल छली गाइस। बड़ गर्मी है गाइस, कथी को देखियो ने तेला तेला, एक त कुछो लगेने नीचा लगेने रहती त आरो कथी होती से समझ में नहीं। कहिया गर्मी ई गर्मी जेतै आ कनिका हल्का हल्का ठंडा के मौसम हेतै। तो जेना हम कहली हम 2-3 घंटा के लागि मात्रे जाइ छी गाइस। 2-3 घंटा में अपन काम अपन रोल छलै जे शूटिंग खत्म कऽ के चलि गेली रूम पर और बौआ जरे खेलऽ लगलियै। अहाँ सब सोचित होबै कि हम बौआ के छोड़ि छोड़ि के जाइ छी, कतेक गोरा हमरा कहबो करियै छोड़ि के जाइ छी, लेकिन कनिका देर ला 2-3 घंटा ला, ताहिके बाद फेनो चलि अबै छी। और बौआ जरे बहुते टाइम स्पेंड करै छी, बौआ जरे खेलै छी, बौआ जरे हँसै छी, बौआ जरे कूदै छी, मतलब बौआ जे जे नीक लगी ओकरा से करै छी, ओकरा जरे बहुते टाइम स्पेंड करै छी हम गाइस। भले ओकर पापा ओते नहीं टाइम स्पेंड कर सकी, लेकिन हम ओकरा जरे बहुते टाइम स्पेंड करै छी। गाइस I दल पिट्ठी बनल है घर में। दल जा चम्मच पर लेला बिसर के लेके दीवा दल पिट्ठी खाएगी। चलो अपन दाल पिट्ठी में मस्त है। जा डिब्बा हटले खाई है। देखिए खाए कि गिरबै है, खाए से बेसी गिरबैत रहे। बस हम खाइ छी दाल पेठी, खाए के तो चल बहुत टेस्टी बनल। तो गाइस हम सब दाल पिट्ठी खा पी कऽ एकदम टंच भऽ गेलियै। साँझमे खा लेली, राति हम लेटसँ नहि खाइ छी, हमसब कनि जल्दिए खा लै छी, 7 या 8 बजेके अन्दर तक ला खा लै छी सब गोरा। हल्का हल्का मात्रे खाना खाइ छी सब गोरा, भारी नहि खाइ छी, कैलाकि हमरा तऽ ऑलरेडी वेट लॉस करऽके है और घरमे सेहो मम्मी है तऽ ओकरो पचाबऽके लागि टाइम चाही, तऽ हमसब जल्दी खा लै छी। और ताहिके बाद बौआ जोड़े सब गोरा खेलै छी। देखियौ दीभा झुमकी जोड़े खेलै है, झुमकीके कते मानै है, झुमकीके खाली जाइ है प्यार करैला माया करैला। तऽ दुनू गोरा आधा 1 घंटा तक खेललै, ताहिके बाद मात्रे एकरा नींद लगलै तऽ हम सुताबऽके कोशिश करै छलियै एकरा। दीवा धूम पचक धूम धूम पचक धूम धूम पचक धूम धूम, शंकर जी का डमरू बाजे, पार्वती का नंदन नाचे। देखी तो ये लड़की है कि क्या है ये। तो साथ ही साथ फाइनली दीवा सुति रहलै आरामसँ गाल पर हाथ धऽ कऽ। तऽ चलू वीडियो नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. Good night, love you all, bye.